आइयो। हाँ। अहाँ तऽ हमरा से बियाह कर लेलियै ना, कहीं अहाँके मम्मी पापा जे मारि के हमरा घर से निकालि देतै तब हम कतऽ जेबै, की करबै? ई बात सुन सोचि सोचि कऽ ना हमर दिल बहुत धड़कै छै। जब अहाँ से मिलै छी तब किया दिल धड़कै छै यौ? जब अहाँ से प्यार करै छी किया दुनिया डहै छै यौ? डह दियौ ने दुनिया के, ओहिना डह डह मरतै यै। जब अहाँ से मिलै छी तब दिल धड़कै के बात कहै छै। हाँ, बहुत जोर से धड़कैया। सारा खेत हमरा नाम से, सारा घर हमरा नाम से, सारा गाड़ी हमरा नाम से, सारा गाम हमरा नाम से, सारा धिया पुता हमरा नाम से, ई जिला हमरा नाम से, ई देश हमरा नाम से, आ तब अहाँ कहै छी दिल धड़कै छै। शेर छियै शेर, आ शेर 6 महीना भूखल रहै छै तऽ घास नहि खाइ छै, मांस खाइ छै। अहाँ टेंशन किया लै छी? अहाँके दिल आ हमर दिल अटैच भए गेल छै तऽ कहियो छूटि नहि सकै छै। सच आउ। ना? सच। सुनू ना, अब अहाँके मम्मी पापा भगायत ना तऽ अहाँ हमरा सपोर्ट करबै ना? अरे क्या बात करते हैं डार्लिंग, सपोर्ट जिंदगी अहाँ नाम से कह देने छी राष्ट्र, टेंशन नहीं लियौ, चलू। यौ, अहाँ कते नीक छियै यौ। नीके ने नीको मे नीक। अरे सबटा तऽ बात विचार भए गेलै मंगल बाबू। हाँ हाँ हाँ। हम चाहे छी कि जल्दी से जल्दी हमरा बेटा के जोड़ी बंधन लागि जाय, बियाह भऽ जाय, ताकि सही हम बात निश्चिंत भऽ जाय। बाबूजी कहै छथिन। पता ये हमरा दियादनी बिना घर सुना सुना लगैया, की कहू, सारा काम काज हमरे करे पड़े। एगो दियादनी जे आबि जेतै तऽ सारा बोझ अपना माथा पर। एकदम सही बात हमर कनिया कहै छै। अरे चिंता जिन करू, जाइ छै लड़की वाला से बात करबै, चक मंगनी पट विवाह, सीधे लड़की वाला के लऽ के आ सीधे लड़का के छेकिए देबै। हाँ, हाँ। इएह करे के छै। अहाँ जाउ तुरंत बात कऽ कऽ आ तुरंत हुनका सबके लऽ अरे कऽ। चट मंगनी पट बियाह भऽ जेतै। कहलियै बाबू, चिंता बाबूजी, किया करै छियै? आब तऽ हिनकर छोटका बेटा के टेंशन खत्म भऽ गेल, आब जे हिनका काम काज छनि से कऽ लेथिन गे, जाथिन। अच्छा बुआ, देखै छी डेंटिंग पेंटिंग पहिले है से चलि रहलै हन पूरा, बुझलियै? आइ विवाह शादी बढ़िया जकाँ अपना बेटा के धूमधाम से करब। अच्छा ठीक छै, तब हमरा आज्ञा दिया, हम चलै छी की? अच्छा, ठीक। नमस्कार नमस्कार। कहली की कुटुम, लड़की ठीक छै ना? हमरे जगता है ना लड़की? अरे लड़की के चिंता कैला कर छी, एक नंबर सुंदर है, संस्कारी है, पारिवारिक लड़की है, आ गुण तऽ बुझियो कुटि कुटि के भरल छै ओकरा में। पता एहि दुआरे पूछे छी कि जहिया से हम बियाह कऽ के एलियै हँ तहिया से पूरा फैमिली के जोड़ के चलै छी, ऐसा नहीं होय कि बियाह कऽ के आबै आ फूट डाल दे हमरा सबके हाँ हाँ परिवार मंगल में। बाबू। हाँ मंगल बाबू, सही ओने कहै। लड़की चाहिए ओने पुतोह हमरा चाहिए, जेना बड़की पुतोह हमरा। हाँ, वैसे भी ना हम सब इज्जतदार फैमिली से, बुझलियै? आ लड़की एहन नहीं आ जाए कि आबिते मात्र घर में झगड़ा करे लागे। अरे हम सब झगड़ाऊ आदमी नहीं छी, बुझलियै? ई देखिए हमर कनिया, हमर बाबू एकरा पुतोह नहीं बेटिए मानै छै, आ लड़की जब नीक रहतै ने तऽ ओकरा बेटिए बना के रखतै, पुतोह कम। अच्छा ओहि सबके चिंता छोड़, हाँ। हमरा पर छोड़ देने छियै ने, हाँ। हम छियै अगुआ, जे हेतै लड़की हो चाहे लड़का, दुनू के संबंध हम ने सब जोड़बै। चीज कारभार अहीं पर सौंप देलहुँ हँ, हाँ। जे तऽ करबै हमरा से पर छोड़ देले तऽ अहाँ सब टेंशन नहीं लिअ, अहाँ सब खाली जे है शादी के तैयारी करू, हम जाइ छी लड़की वाला से बात अच्छा करबै। पंडित जी से बात कऽ लै छियै आ दिन देखवा लै छियै, ठीक छै हाँ, ने? हाँ, हाँ। ठीक छै, तब चलै छी की? ठीक, जा। ठीक छै, चलै छी। पंडित, नमस्कार नमस्कार। बाबू हाँ। अब तो देखियो बाप रे लड़कियों बाप। कहे बढ़िया छै, बुझलियै? पंडित जी से बात बात कऽ के दिन देखवा ले, आ हमहूँ जे होते ने आजा बाजा वाला सबके जे एखन गाड़ी वाला सबके सबके कहि दै छियै आ बियाना दऽ दै छियै की? अरे लड़की तऽ ठीके होते, लेकिन ई सरवा हमर बेटा जे है से नहि ठीक है ना। कतऽ रहै छै सुझालक ना, कतऽ रहै छै ओ? वएह तऽ हम कहि रहल छियै। हिनके वजह से भी गोर लागै छी बाबू, भौजी गोर लागै छी भैया। अरे जा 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 ए, जा। ए। हाँ, खुश रहो खुश रहो खुश रहो। यौ बौआ, ई कोन मोर माला सब प्यार कएलियै रे? आय कथी का कएलियै तू सब? कोन मौगी के उठा के ले एलियै हँ? ए, एक मिनट शांत। जवान में कनी तले लगेलियै। अरे रे, तू जबान में ताला लगा ले हैं, भौजी से एना बात करे छै? ई के छियै रो, के छियै ई? कहै छै कोन मौगी के उठा के आनलियै? हाँ। छोड़ी छै छोड़ी। अरे हमहूँ तऽ देखै छियै छौरी छियै, हम अहाँ कहलियै कि छौड़ा छै, हमहूँ देख रहलियै, अंधा नहि छियै, मगर कतऽ से लेलहुँ उठा कऽ से बता। कतऽ से आनली? बियाह के आनली तऽ कतऽ से आनली? बाप रे बाप, बर्बाद कऽ देलक, बर्बाद कऽ देलक। गेलही त के रखतै एकरा घर में आँय? अरे के के रखते रखते? घर में घर घरारी हमारा नाम तुम्हारा आई नाम तुम्हारा रे घर घरारी है त तोहर लेकिन नाम से हमरे नाम से न छै तोरा नाम से कुछो नहीं है जीरो बैलेंस हो तोरा नाम से जीरो बैलेंस हमर सारा बैंक जमीन- छै के जीरो बैलेंस बैंक में है छै हमरा नाम से सब प्रॉपर्टी छै हटाबा तोरा के साइड लगाओ ए दैया के दैया कहलै है काल्हि धल नाम के आ बड़ काम भौ जाय के से वाला उपाय करै छी क्यों के छी एते कैस के हल्ला कर ई- ए, के छी हमर बहु छै घरवाली छी हमर आ गई घरवाली छी गई धोछी दिलासी ए, लाज पहिले हम बेसी गार नहीं पड़ हमरा बुझली तू ना? घेर के फंसा लेली ए। कोन मोहनी मंत्र मार देली हम कहिला तोहर दियर के मोहनी मंत्र मार ई ने फंसल के हम फंसलिए बाप रे बाप ए सरबार ए तोरा से हम गप केन छियै एगो पार्टी आयल छै लड़की वाला अगुआ आयल छलै उ सब गप कऽ के चलि गेलै हन देन लेन बात सब भऽ गेलै हमरा सबके पानी फेर देला रे कपड़ जरुआ कहलकै, हम सब भए के रुपया आगे नकदी बैठल। देतै, आ, सुन्दर एगो सुतु बुलेट टुटु गाड़ी देतै, आँय? आ से देखहक ना कोन बिहल की मौगी के उठा के लिए लो दरबार। फेर जवान पर लगामे लगा के बात बाजू कह दो बाबू एकरा लगाम लगबे ल त कथी कहते ओकरा आँय एकरा कहते एकरा दी आदमी कहो तू तो कहो अपना मन एकरा से कहो, भावो कहते अच्छा कथी अच्छा भावो छै बड़ी से ए, खाए चल, देबै दुनू। संद्रे ई भावो के एहन किरदार मुंह झाकने अभी तू उघाड़ने छौ कहीं ना मुंह झापे रे विवाह कऽ के लऽ एलै तऽ ओ भैया शांत रह कनी बैंक देखै छै मुंह में खुले छै खुला दे मुंह में बाबू हाँ। एना नहीं हेता एना नहीं हेता अब तू ठोस कदम उठावा और एकरा घर से बाहर करा अगर नहीं एकरा तू घर से बाहर केला तो हम दुनू प्राणी निकल जेबा घर से। सही बात हमरा निकल के जाबा कहे, दुनू सही प्राणी। बात कहे अरे हम नहीं रहबै घर में ई कचरा में रहब कचरा में कते संस्कारी है हम कते हमरा सबके खानदान के नाम चलैया आ ई ज्ञान घटिया काज केलक रे तोर तई- मौगी के उठा के अहाँ सब कथी ला निकलबै मौगी घर के से नाम नहीं लियो आ घर में नहीं रहो तो ग्वालिये घर में रहू दुनू घर वाला घर वाली हमरा नहीं रहे के अहाँ दुनू प्राणी रहू आ ऐश करू ए कत्ता रहते अहाँ कत्ता रहते कतौ नहीं जाके है आँय रे सारा राजपाट अहीं के नाम पर है जमीन खेत पथार गाछी बिरछी सब तऽ अहीं के नाम पर केने छी के दुनू प्राणी के नाम सरवा के नाम से थोड़ा कुछ केने छियै ई तऽ आवारा है हैं बढ़िया काज केलखिन कतरा बढ़िया है। काज केलखिन कतरा अहाँ के नाम पे कुछो नहीं है सब चीज हमरे नाम से छै फसबाजी मारि रहल छी सब कनिया एकरा नाम से छै ने छै एकरा नाम से हवा हवा छै। अच्छा, अच्छा अच्छा एगो बात कहू तऽ अहाँके माई कहाँ यऽ बाबूजी माय के मरला 15 साल भऽ गेलै किया बोलै छथिन दिया दिया माई के बोलबो करबै फुलबरिया चलि गेलै ऊपर चलि गेल अच्छा ऊपर चलि गेलै ऊपर स्वर्ग में सीढ़ी लगेने छै। अच्छा स्वर्ग में जी। अहाँ चिंता नहीं करू अहाँके अहाँके माइयो मिलत अहाँके घरो वाली मिलत से केना से केना हम देखबै छी ए, कथी छी ये अब हमरा साथे शादी करू हम अहाँके घर वाली बनब जा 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 क्या गए? हे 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 ई ई की की करै करै ई छियै? कथी कऽ देलियै और यहाँ सटके लिया था हे कहै छौ बेसी एगो से मन नहीं भरल सासू माँ जे हमरा बोला। ससुर के फंसा लेले सासू माँ बोला बुझली ना गई में सासू माँ ऐ, तोरा कहबो ऐ, हम। ऐ, ऐ, ऐ। सासू माँ के जिंदगी में नहीं कहबो तोरा ऐ शांत रह, शांत रह, चुप रहो ऐ चुप रहो ऐ केहन छी अहाँ अहाँके केनको ला धाक नहीं है शरम नहीं है शरम नाम के चीज नहीं है तो हम मेरे बाप कथी सिखेलक अहाँके ऐ कथी कहै सिखेलक छी माय बाप के अरे बाप के उम्र के से बनाबै छियै यहाँ बाप रे हाँ, बाप चुप रहना रे शर्मा देखी देखी जकरा से बियाह शादी कऽ कऽ तू एलही आँय उ देखी कते लोभी हौ का आँय देखल के संपत्ति सब जे बुढ़वा के नाम से तऽ बुढ़बे से चले बियाह करे ला लोभी नहीं छै हरियर तोरा शरीर में छौ हमरा बियाह नहीं करे शौक से देह हाथ हमर लग बउआ। गेल अरे चुपचाप रह तोही सब काम कर बिगाड़ लिए तो हर शरीर में खून छौ से लाल छौ हमरा जे छै से पीला है। हरियर भेल जाइ छै ताहि दुआरे तोरा पसंद केलकौ एकर ती मैच से नहीं पड़ै सब छौ। बात नहीं होते से सब बात नहीं होते जा, ई सब राखो ई सब राखो अरे ई उम्र में अब हम बियाह बियाह शादी करब आँय तऽ की दुगे ने भेलै तऽ अहाँके बियाह करे के मन नहि यऽ ए हमरा बियाह करे के मन है हम बियाह चाहे छी अपना बेटा करी धूमधाम से अच्छा। अहाँ रंग नंबर में चलि एलहुँ हन एकरा जे है नाम से कोनो प्रॉपर्टी नहीं है सब अपना बड़का बेटा के नाम से कऽ देने छियै आ बड़की पुतहु के नाम से ई सरवा ठहरले आब लबड़ा लुच्चा आबारा दिन भर बौआइत रहै छै खेते खलियाने कहीं कहीं हाँ। एकरा नाम दे दे जमीन दारू बर्बाद खेलै करै छै जुआ खेलै है हाँ। गांजा पियै है भांग पियै है अहाँके किस्मत खराब भऽ जायत बुझलियै ताहि दुआरे अहाँ चलि जाउ चलि जाउ गोर लगै छी अहाँ। कुर्सी केलकै यार जाउ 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 अहाँ हमर टाइम वेस्ट कर देलू इधर। लो अपन माला यऽ हम्म। ले जे कह दै छी हमर पाछा पाछा नहि आबू तेरा है तेरा रहेगा तेरे हबीब का दिल न तोड़े से मोहब्बत में इस गरीब का दिल बौआ हमारा बौआ शांत रह शांत रह बाबू रे ऐसे सुंदर लड़की तोरा ऐश्वर्या राय लड़की हम खोज देन छियो आहा। देख बौआ ओइसे भी दादा की कहै छलै कि नारी गाड़ी पे कखनो भरोसा नहीं करबाक चाही हाँ। कखन वो पलट देतो आ कखन नारी भाग जेतो कोनो गारंटी नहीं। कोनो गारंटी नहीं बौआ कहली कि अहाँ देखलही? घबराउ नहि ये भौजी नहि कहलहुँ नहि कहबै की करबै छोड़ू ना ओ अहाँके अरे लायक ओइसे नहि सुंदर छलै। हम खोजलियै अरे ओइसे ओ सुंदर फ्रॉड छलै हँ ओकरा 10 गो छौड़ा नौरा आगे पीछे करैत होतै अहाँके दिन अथी कमाब ना खटाब ना नीक जकाँ आ नीक जकाँ रहब ना तऽ ऐसे सुंदर लड़की से अहाँके हाँ। बियाह शादी करा देब। होशियारपुर से आ रहले हैं परसू खिना 10 लाख रुपया नगदी देते एगो बुलेट गाड़ी देत अब जे छै बाबू हाँ कहली हमरा तऽ भक टूटि गेलो टूटि गेलै ने अब कहै छै दुनिया मे काल्हि जे छै से लोभ नहि करै छै लोभ करै छै ओकरा तऽ हमरा संपत्ति से लोभ छलै या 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 लव नहीं करे सब हाँ आ वैसे भी बउआ प्यार के ना आधा पो कटल है जब प्यार पूरे नहीं है तो पूरा कैसे हो सके हो हैं? पूरा कैसे हो सके हो प्यार अधूरे हो जाए चला अब हम तोरे तरीका से बियाह करबो लेकिन संपत्ति में हमरो फटी जा हाँ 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 देबो एकदम देबो होतै होतै हमरा समझदारी से करबी हमरा मर्जी से करबी तो तोरा सब चीज में हिस्सा दे देबो आधा आधी बाबूजी कहलिए कि हाँ। आ बौआ के दिमागो खुललै अकले भेलै कहे ठेस लगे तऽ बुद्धि खुलै हाँ। तऽ बौआ के बुद्धि खुललै चलथिन खाना पीना खा लू बौआ हाँ, चल तोरे सब देखिए बैंकिंग पेंटिंग पूरा कर देलियै हन जे बियाह शादी धूमधाम से के धोखेबाज है गए डुप्लीकेट लिपस्टिक लगला ई जड़ी गए नीक ना न जा न जा